हम कह के गेल छलियै, आब हमर भौजी नहीं सहाबला। भौजी के कथी तऽ बुझै छी? सारे पिया कथी करबे, कथी करबे? निकल जो हमरा घर से, हमरा रे चिन्ह में। हां, का सब चिन्ह, सब सब चिन्ह कहीं का तो हमरा बाप अथी करबे। चुप चाप निकल जो। नहीं लागल कते चुप चाप है यहाँ के पुतौ कथी हवा मूर्ति है? हाँ, मूर्ति है। झाँक के धइले मूर्ति छियै। है, हाँ, झपबै। कते सुंदर है केना। बड सुंदर है, झरकल है तऽ हमरा घर में है। तोरा भौजा जा करे जे बिखे मातल है। अपना है 80 बरस के आ कहीं हम 16 बरस के हाँ तऽ छी। छी नहि। उदान छो भऽ के नहि। चले नहीं तोरा जका। हे, चुपचाप निकल जाओ, जो चुपचाप निकल। ये अपना चुपचाप उदान में निकल। घूमे हवा हमरा घर से झाँक के। हाँ, हम उताने हम ओढ़नी खसा के चलबै तोरा से। भाई लेके हाँ। घूमबे तऽ के तोरा खसा लेतू? हाँ, हम ओहिना घूमबे, नंगे घूमबे, जो निकल। तऽ जो। ये भौजी, ये भौजी छियै? हाँ बौआ। ये माय गे, केना ना भुगतन ने छियै? माय बजतै। आ जेठकी भौजी काहे? भौजी कतऽ गेलै? हाँ बौआ। ये माय गे, कोन रीत अहाँ सबके लगल ये? दुनू दियादनी घोघ तने एते एते के कथी है? माय बजती तऽ कथी बजी? हम कोनो अहाँके भैंसुर आ ससुर नहि छी से एते घोघ तने रहबै। नहि छी तैसे कि हमरा सबके माय से मारि खाय के नहीं है। ये मुंह उघारू ना, उघारू ना। माय छोड़ू ना। केना घर छियै पागल जी का तो एते गर्मी ने मुंह कान झाँपि के रहती कहाँ। माय हमर की देख लेती तऽ अखने हमरा सबके बुटिया देतै। कोन जमाना के आदमी छी अहाँ सब हैं? अखनो एहन वाला घोघ तानि के रही आदमी? आब अइले स्टाइलिश जमाना, लोग सूट सलवार रही पहिरने पुतौह सब। हमर माय से नहीं बुझी है। हे, कथी बात है दैया के? दादी छ तो दादी छै। नहीं। मुंह क्यों उघारल कौ? ई हम अहाँके तो कथी रे हमरा घर मुंह उघारलियै? तऽ हम छी ने भैंसुर थोड़े छियै मोटर से। मारबो अखन तऽ कपार झाड़ि देबो। आइ गए टाट फरक वाला घर है, कोनो भैंसुर कतौ से देख लेलकै, कोनो गौआ देख लेलकै, तब कथी होतै? पुतौह के गौआ देख लियो आ तोर है जींस वेस्ट पहिर के सूट जमाना सलवार बीत पहिर गेल। के। मारबो अखन तऽ से कहि दै छी। बौआ बेसी नहीं बज। धरे तऽ कनिया, कथी तू बुझै छी गाय? आँय? कथी? हम कुछ करबै तऽ तोरा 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 कथी हौ? तोरा केना कथी मारै छी मोना गाय? मारबै? हमर घर है, हमर जे मन होइया से करै छी। तऽ हम कथी कहि देलियो? तऽ तो ओकरा घोक कराउ तऽ उखाड़ै छी। कहै छली अहाँके ओना नहीं घोघ उघार तैयो अहाँ नहीं बात मानली, भले मारि खैलियै। हाँ, आ तो तोरा जे उघारे जे हो, तोरा सबके उघारे है तऽ नहि उघारे दिए मुँह कान। जबरदस्ती उगाड़ देलकै या। हाँ, हेबे करत आर उचरिन के बेटी हेबे ये कर। हमरा नहीं कहू उचरिन के बेटी। हाँ। हम छै उचरिन? हम छी उचरिन। तऽ काथी? हाँ, अखन तऽ 10 गो छौड़ा देखै तऽ हमरा लाइन मारे हे बुझी। तऽ जो लाइन मारबो गे ना। एहन बात कहबे गै, एहन बात एहन बात कहबे, एहन बात कहबे? मरि जेतै कुछ। चल घर, चल घर चल। जाओ बुआ, चलि जाओ। छोड़ देना ओकरा, चल। तो केला झकै छै अपन जान ला झकना है। घर चल, घर चल। खबरदार। तोरा नीक नहीं होतो बीमारी वाली बुढ़िया नहीं। तोरा नीक होतो। तोरा ओइ कुर्ती में बजर खसि पड़तो, चिल्ला फाड़ि जैतो। तोरे मुँह ने बजर गिर पड़तो। या या काल्हि के छौरी सब जेना पेन्हैया, हमरा देखे तऽ जरैया। देखी, 25,000 के कमाल है। जवानी में हम बर घोघ तन का बर इज्जत के लिए। आब अखनी सब हमरा देवरे लगे है, ते चलते ई भेष धेलिया। बहिनिया कलकतिया वाली के नीक नहीं होतै, बजर खसि पड़तो ओकरा घर में, खन्ना ढुकि जैतै। कथी भेलियै? कथी भेलैया? जींस वाली कलकतिया वाली ने से हमरे बड़े मारलक। यहाँ के मारलक? हां। कोढ़िनिया के ओते हिम्मत भ गेलै धम दूसरे भैंसी के। चलू तऽ हमरा जोरे चल। एते हिम्मत से हमरा ननद के पिटतै? हाँ, ई अपने जे शौक ने घूमै है, साँय के है विदेश पठैने आ 10 गो यारवा राखै हबा। ये धम दूसरी कतऽ गेलै? भैंसी के बेटी निकाल आब तू। धम दूसरी कलकतिया वाली जे शौक के बेटी से तऽ हमरा भौजी जोरे लड़ि के हे, देखा। हे, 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 निकाल, की भेल? निकाल। कथी? लड़ि के देखा हमरा भौजी जोरे। हाँ, यहाँ तऽ ओते हिम्मत से हमरा ननद के यहाँ पिटबै? हाँ? तऽ यहाँ के ननद कैला बिख पोटरी हबे, बिख कैला पदैया? अखने टाइम सम्हार जो, नहीं तऽ हमर भौजी चीर देतौ। कनि कहते एक बाप के बेटियो कनि का बात कहला। अहाँ जे हम छियै तेहन बुझै छियै? कथी छियै हम? छिहत्तरी। कथी छियै हम? हे, जीव पकड़ के घीच लेब से कहि दै छी। बड़ बर्दाश्त करै छी हम। कैला ननद है अनुचित वक्त हमरा पुतौह के मुंह कैला उघारला? बर्दाश्त हम कऽ के गेल छलियै, आब हमर भौजी नहीं सहाबला। भौजी के कथी तऽ बुझै छी? सारे पिया कथी करबे, कथी करबे? निकल जो हमरा घर से, हमरा रे चिन्ह में। हाँ, का सब चिन्ह, सब सब चिन्ह कहीं का तो हमरा बाप अथी करबे। चुप नहीं चाप छोड़बो। निकल जो। नहीं लागल कते चुप चाप है यहाँ के पुतौह कथी हवा मूर्ति? पिटबै। तते सुंदर है तेना। बड सुंदर है, झरकल है त हमरा घर में है। तोरा भौजा जा करे जे बिखे मातल है। अपना है 80 बरस के, कहीं हम 16 बरस के हाँ त छी। छी नै। उदार छो भऽ के नै। चले नहीं तोरा जका। हे चुपचाप निकल जा, जो चुपचाप निकल। ये अपना चुपचाप उदान में निकल। घूमे हवा हमरा घर से हाँ हम उताने हम ओढ़नी खसा के चलबै तोरा से। भाई लेके घूमबे त के खा ले तू? हाँ हम ओहिना घूमबे, नंगे घूमबे, जो निकल। त जो ना घूम के ना। हाँ निकल गे, बार बार निकही के खाओ की के बेटी नहीं था। हे मार अपनी पुत्रिया ही के बेटी अखन ए के तू ऐसे नहीं पतरा ही के देखै बेटी। छी ओकरा ओकरा माधाना ओकरा ओकरा दुनू गोटा मिल के हमरा लग जाइ छै खा जब एगो लात धऽ देबो है घर भरबे नहीं तो निकल हमरा घर से। तू त छबे छ डाइन। हाँ डाइन छियै तोरे खैबो। अपना घर वाला के खा ले लगा झूठो के यारवा के नाम के सेन रुपया घर वाला के नाम, घर वाला के नाम, घर घर वाला के नाम। चुपे चापे निकल जो हमरा घर से। भैया कथी के बेटी यार हमरा पुतहुआ के नजर खाओ लग की बेटी नहीं था। हाँ बीमारी धोले तो तोरा तोरे बीमारी पर फुट जेता। ये खाओ की बेटी बीमार वाली भाई खा ले। रह गार पर हम मारबो, गार पर घरे न छियो कुछ नहीं तोरा बात। गोर में घिसिए नहीं बीमारी धोले तो हवा लग जेतो। हवा धोले तो गोर खैस पर तो घरे में दतिया के मार देना टुटकी वाली। कोरनिया नहीं तो टुनकी वाली कहाँ के चलू मेरा मुँह के खैन देल को कोरनिया कहाँ के। ये भौजी हम कल यहाँ के लके जीवित आ पिटबे। कथी भेल कहाँ केकरा पीटे के प्लान है? ये की कहू बौआ, ई कलकतिया वाली है नै? हाँ। ई से हमरा दुनू ननद भौजाई के खूब सब पिटलक। अहाँ सबके दिमाग के न हब आय छिचुट्टी गेली हाथी से लड़ दाल। हाथी के जे हराबा के है तो बुद्धि लगाओ दिमाग लगाओ। केना क के बुद्धि लगाओ आय कथी करियो? एक नंबर में बिगड़ गेल है ओकर चर्बी चढ़ गेल बुझलियै आय पुतौ सबके री घर में मुन्ने लेब ने अपने री हीरोइन बन के चले। आय तो ओकर चर्बी केना क के उतारबै? केना के हम कहै छी ने ओकरा दूटा पुतौ ना दुनू के सिखाओ भड़काओ दुनू मिल के जेकरा पीटती साउस के ना तब पता चलतै। हाँ ये भौजी तब वो अपना औकात पर चलि औते। अहाँ सब मारबै तऽ अहूँ सबके थुड़ि देत। हाँ ओकरा जे पुतौ सब मारतै तऽ अहूँ के हंसला मिलत हमरो सबके। बौआ की कहू हम ओकरा में मार से नहीं जीते छी मगर गाड़ पर हम तऽ बीछ बीछ के पूरा झोटा नोच गाय लेबै। के कथू नहीं होती, एगो पुतौ के चढ़ाओ आ फेन दोसर के चढ़ाओ। आ दुनू पुतौ जे चढ़ के तांडव करतै और ठोटी दबातै तब अहूँ हंसब हम सब डांस करबै। हाँ ये अनुसा अपना दुनू कमजोर छल तऽ मार खा लेलियै नै। लेकिन हे चढ़ाब के तो होशियारी से नहीं तन देख ले तब बना देत निक से। कथी देखतै? कुछ नहीं देखतै। बुढ़िया खाली पता नहीं चलत जाए। होतै चल चल ओकरा पुतौ सबके पेट में पैस जाओ बात न बात कहियो तब देखी मार खैतै कलकतिया वाली। नौते रौदा में केना केरी तोरा लागी भेजलक कोरी निया बुढ़िया। मन करे बैठ रहती तोरा के मन नहीं होय हमरा। हमरा त डारो दुखा गेल जो हम नहीं करबो। घोघो तानला कहल कहियो देखत तो सीधे बाजत। कहै छी घोघ तान के खेरी तोरा ला घोघ तान के सुझा तू आइ गोरफुट्टी अपना ओती पंखा में बैसल हमरा सबके एते रौदा में बेचलक कि खेरी तोरा लागी। ये कलकतिया वाली के पुतौ छियै ये घी में की छियै? हाँ ये केना घोघ तानि लेलकै ये देखता। ये बड़की कनिया कथी कहै छी? ये मुँह उघारू ना बात कर के है यहाँ सबसे। मुँह झपला ये झपला बात भौजी करू। देखी तकरा सबके कते दुख दी काकी न अपने घूमित होतै ऐसन फैशन पाउडर सब लगा के एकरा के कते रौदा में काम करबो। हाँ आ देखै छी यहाँ सबके केना झापल तोपल में रखै हब आ उ केना उ दाम में घूमै है। लिअ पहिने बड़ मार मारी घोघ उघारी छी ते। यहाँ सब चीज से सही के रहल छी हम रहती ना तो सीधे चीर दी। ये कनिया उ त अकेले है यहाँ सब त दू कोई छी। हाथ गोर पकड़ो धइ के पीटू। सही बात है दुनू कोई कहै है। सपोर्ट में हम दुनू कोई छी। हाँ हम सब छी ना। सुनू सुनू एक मिनट हम सब जे ओकरा पिटबै त यहाँ सब एबै पिटला। हाँ त एबे ने पीटो की जखन जे झगड़ा होत नै तखन हम दुनू ननद भौजाई आएब हम दुनू ननद भौजाई ओकरा पकड़ने आ यहाँ दुनू कोई मज्जा से पीटिया नहीं त चीर देब सब दिन के बदला चुका लेब। पहाड़ है ओकरा पहाड़ के फेंक देब। सुनू ना अहाँ ने 24 घंटा हमरा घरे ध्यान देब मोना अहाँ केना जानबी जे कभी हम ओकरा पिटबै? 24 घंटा यहाँ दुनू रह पहरा में लागल जखन त मौका मिलतै तखन त कुट्टी कुट्टी काटि देबै। यहाँ जे ओकर जते सहबै नै तते उ यहाँ के माथा पर चढ़त। देखै छियै कतौ जाय दै ह। आ केना के पिटबै? बेगर पति में मारबै त मारत नै। इहे अखन कोनो अहाँ सब बहाना कऽ के पीट दियौ। चल जाउ ने तऽ गरियाय तऽ हमर माय। देखियौ, रुकू ने, हमर बात ने सुनू ने कनिया। एते रौद ने यहाँ खेरी तोड़ै छी, ई गरमायल मन रहत। जायब कभी यानु पानी आ नहि देत तऽ सजबै लए बना दियौ बढ़िया। हाँ, तऽ टाइम केला लगबै छी? जाउ, अखने गरमायल छी रौदा में आ कभी पानी ला बुढ़िया। छोड़ दे, आब हम ओढ़नियो ने धरबै मुँह। हाँ, नहि धरू। गई संस्कार कैला बिसरै छी? धर न मुरी। नहीं धरबै, ओकरा छोड़बै नहीं हम। हाँ, चलू नहि ये। कैला धर छै आबै छी। कैला? आबै छी, मारू। पाछू लगले हम सब। चलू ने, चलू। चलू, अकेला है यहाँ। आइ बकेले ने छोड़ दे। नहीं डराउ ने, एते उ मोटके छी। अकेले है, अपना सब चारि कोई भऽ गेलियै, मजा से मारब। आइ हमरा अकेले छोड़ दे। हो तऽ कनिया जा, हम सब पछे पछे अबै छै। गे माय गे, आब देखियौ सब दिन के बदला। ओहि दिना कते पिटलक अपना दुनू के। बढ़िया जकाँ चूर दे। चलू चलू। हे, जेना नहीं होय वाला हवा। अपना सब नहीं का फार्म जे बनेले से ले छी देखने। चलू वएह लग घूमा। चलू घूमि कऽ। वही लग जे एलै ना तो वएह लग चीर दिया के है, सुखाई लगी धो दिया के है।